लाखों भक्तक जे छै से श्रद्धा जुड़ल छै, आस्था जुड़ल छै और ओहि आस्थाके प्रतीक ई माँ काली मंदिर पर में आइ हमसब एहि जगह पर में छी। 1993 में पहिल बेर मात्र 10टा युवक मिलके बगैर कोनो गौआँके सहयोगके एहिठाम माँ कालीके मूर्तिके स्थापना केलनि। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। आइ हमसब दरभंगा जिलाक महिनाम गाँव में छी और महिनाम गाँव के विशेषता ई छै जे एहिठमा बाबा भूतनाथ के मंदिर सेहो छै और ओहिठमा सावन के ओ परिदृश्य रहै छै जे अहाँ सबके एहिसँ पहिने देखेने रही और आइ पहुँच चुकल छी काली मंदिर पर में। बता दी जे माता कालीके एहन असीम कृपा छनि जे एहि गाँवमे लगातार जे छै से उन्नति, लगातार विकास होइत रहलैए, चाहे ओ जाहि समाजके आदमी होइ, कोनो प्रकारके जे छै से एहिठमा भेदभाव नहि होइ छै। हमसब एहि मन्दिरक जे इतिहास छै से जानबाक प्रयास करब, लेकिन ताहिसँ पहिने अपने सबके एहिठामके बारेमे बता दी जे पछिलो साल हम एहि जगह परमे आयल रही। एहिठमा लाखों भक्तक जे छै से श्रद्धा जुड़ल छै, आस्था जुड़ल छै और ओहि आस्थाके प्रतीक ई माँ काली मंदिर पर में आइ हमसब एहि जगह पर में छी और एहिठामके जे इतिहास छै, कहिया स्थापना भेल छलै हन, कोना ई मंदिरके निर्माण भेलै, कहिया माँके स्थापना भेल रहै, ओहि समय पहिलुका जे समय छलै हन, जे समयमे बहुत तकलीफ छलैए, आदमीके खेबा तकमे तकलीफ छलैए, ओहि समयमे केना माँके प्रतिमाके एहिठमा जे छै से अनावरण कयल गेल छलैए, की की विशेषता छै एहिठमा, सबटा चीज अपने सबके बतेबाक प्रयास करब, देखेबाक प्रयास करब। या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः। और एहिठमा भव्य काली पूजा लगातार कतेको बरखसँ जे छै से होइत एलैए और हमरा सबके संग किछु ग्रामीण सब छथि, हिनका सब संग हमसब जे छै से एहि मन्दिरक, एहि काली पूजाक इतिहास जानबाक प्रयास करब। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है अहाँके। हमर नाम सुरेश कुमार महतो आ ई 31म साल जे हमर सबके पूजा अपना गाँवमे चलि रहलैए तकर ओहि दिनसँ शुरुआती दौरसँ आइ तक एहि मन्दिरके कोषाध्यक्षके नाते हमरा ऊपर सम्पूर्ण गौआँ हमरा जवाबदेही देने छथि, तैँ ओहि दिनसँ हम एहि मन्दिर सङ्गे जुड़ल छी। शुरुआती दौरमे पहिने माटिके मूर्ति बनै छलै आ 2000 हमरा याद अइ 1993मे पहिल बेर मात्र 10टा युवक मिलके बगैर कोनो गौआँके सहयोगके एहिठाम माँ कालीके मूर्तिके स्थापना केलनि। ओ मूर्ति एतेक आकर्षक छलै जे समूचा गौआँ मन्त्रमुग्ध भऽ गेला आ ओहि दिनसँ ई भेलै जे नहि, मैया कालीके पूजा समूचा गौआँ मिलके करए। दोसर साल यानी 1994मे एहिना 10 आदमी हमरा सब एहिठाम बैसलहुँ आ ओहिठाम ई निर्णय कयल गेलै। किछु बातके प्रधानता हमसब शुरुआती दौरसँ देलियै, जेना पहिल प्रधानता ई जे समूचा गौआँके सहयोग हेबाक चाही, चाहे ओ निर्धन छथि या अमीर छथि, हर आदमीके लागै जे ई पूजा हमरो अइ। ताहि नाते हमरा सबके ई प्रयास रहलै जे सम्पूर्ण गाँवमे केओ आदमी छूटथि नहि जिनकर सहयोग एहि पूजामे नहि होइ, ई दृष्टि हमरा सबके रहलै। दोसर, एहि गाँवके एकटा विशेषता रहलै, एकटा जे सामाजिक सद्भाव हेबाक चाही, ताहि नाते हमर नाम सुरेश कुमार महतो, पिछड़ा वर्गसँ हम आबै छी। सब आदमी जानै छै जे एहि क्षेत्रमे महिनाम गाँव ब्राह्मणक गाँव छै, तकर बावजूद हमरा पर समूचा गौआँके एकटा विश्वास बनल छनि अखन तक। एहि बातके लेल एकटा चर्चाके विषय अइ जे एहन सामाजिक सद्भाव शायद हमरा गाँवके एकटा उदाहरण अइ एहि क्षेत्रमे। दोसर बात, एकर जे राइज भेलै तकर मुख्य कारण इएह भेलै जे एहिठाम सम्पूर्ण गाँवके एकटा विश्वास बनलै जे हमर जे एक एक रुपैआ सहयोग राशि एहि मन्दिर या पूजाके निमित्त भेटैए ओकरा पूर्ण रूपसँ उपयोग होइ छै। आ वास्तविकता सएह छै जे हमरा कमिटीके आदमी पूजाके राशिसँ एकटा पान तक नहि खाइ छथि। सम्पूर्ण समर्पण भावसँ एहिठाम जे युवा टोली हमरा सभक छथि, समर्पण भावसँ 15 दिन 20 दिन एहिमे लागल रहै छथि आ जे भी आना पैसा आबै छै तकरा एहि मन्दिरके विकासके लेल लागै छै। एहि प्रकारके विश्वास जैं बनलै समूचा गौआँके, ताहि दुआरे एहि मन्दिरके विकास उत्तरोत्तर होइत गेलै। धीरे धीरे हमरा सबके राशि जहन धीरे धीरे बचऽ लागल तऽ भेलै नहि, एकटा मैयाके मन्दिर हेबाक चाही। शुरुआती दौरमे लगभग 6-7 साल सब हमसब ओहिना टेंटमे जे छै से पूजा करैत छलहुँ। बादमे जहन राशि हमरा सबके एक्स्ट्रा उपलब्ध हुअ लागल तकर बाद मन्दिरके श्री गणेश होमऽ लागलै। एहन भेलै जे मन्दिर जे छै सेहो, एहि मन्दिरके जमीन सेहो एक आदमी डोनेट केलथि, हुनकर नाम सरजू कमती। एहिठाम मन्दिरके नाते मन्दिरके अपन जमीन सेहो छियै, जमीनके रजिस्ट्री भेल छै। एहि मन्दिरपर जे छै से ओहिना हुनकर काम शुरू भेलै आ बहुत कम समयमे यानी 7 सालके दरमियान ई मन्दिरके जे छै से एकटा भव्य रूप एलै। 2008मे मैयाके प्राण प्रतिष्ठा भेलै। ओहि दिनसँ सालो भरि मैयाके पूजा होइत रहलैए। ई जे 4 दिनका हमरा सभक उत्सव अइ, एहि उत्सवमे विशेषता ई अइ जे देश विदेशमे रहनार हमर जतेक भी गौआँ छथि, अधिकांश आदमीके ई कोशिश रहै छनि जे काली पूजामे निश्चित रूपसँ अपना गाँव आबी। आ चूँकि काली पूजाके तुरन्त बाद छठि सेहो होइ छै, ओहि निमित्ते अधिकांश आदमीके उपस्थिति सेहो भऽ जाइ छै। दोसर एकटा आओर विशेषता ई होइए जे हमरा गौआँके जतेक भी अगल बगलमे सर सम्बन्धी सब छथिन, हुनको सबके ई प्रयास रहै छै जे निश्चित रूपसँ काली पूजामे हम एहिठाम पहुँची, एहि शहर जमीनपर। आ एहिठुमका जे वातावरण होइ छै, अखन अपने सब थोड़े काल जे रहबै तऽ अखन आरतीके समय भऽ रहलैए। आरतीके समयमे अपनेके आश्चर्य लागत जे एकटा तेहन भक्तिमय माहौल बनि जाइ छै, रोडपर सुइ राखैके जगह अपनेके नहि भेटतै। एतऽसँ लऽ कऽ मेन रोड तक पूरा जे छै से भरल आदमी रहै छै। एहि प्रकारके एकटा धार्मिक भावना, एकटा श्रद्धा सम्पूर्ण गौआँके एहि मन्दिरके प्रति, मैयाके प्रति। आओर एहि श्रद्धाके पाछू एकटा सबसँ पैघ बात इएह छै, एतेक पारदर्शितासँ हिसाब किताब एहि मन्दिरके राखल जाइ छै जे लोगमे एकटा धारणा छनि, विश्वास छनि जे हम जे भी किछु सहयोग करै छी एहि मन्दिरमे, ओहि रुपैआके एक एक रुपैआके सहयोग या एक एक रुपैआके उपयोग होइ छै। ताहि नाते हमरा सबके मैयाके कृपासँ कहियो आर्थिक अभाव नहि रहलै। हर साल चाहे हमरा सबके जे भी किछु एस्टीमेट हुए, हर साल एस्टीमेटसँ एक्स्ट्रा हमरा सबके आमदनी भऽ जाइए। आब तऽ जे छै से सालो भरि हमरा सबके हिनकर आरती होइ छै, हिनकर प्राण प्रतिष्ठा, हिनकर पूजा अर्चना सब भऽ रहलैए। इएह सब बात हम अपन एकटा हमरा मोनमे जे छै से प्रश्न आबि रहल यऽ, चूँकि बहुत गाँव हमसब जाइ छियै रिपोर्टिंगके लेल, तऽ ओहिठमा हमरा सबके जानकारी भेटैए जे कोनो मन्दिरके जे स्थापना होइ छै तऽ एहिठमा पहिने कोनो एकटा आदमीके कबुला रहै छनि जे मैया हमरा अगर एहि प्रकारके ई चीज भऽ जायत तऽ हम जे छै से मूर्तिके स्थापना कऽ कऽ पूजा करब। आओर धीरे धीरे ग्रामीण सबके सहयोग होइ छै और धीरे धीरे जे छै से ओहिठमा मन्दिर भऽ जाइ छै। तऽ की अहूठमा सएह बात छै? जी नहि, एहिमे थोड़े अन्तर छै। अपने जे बात कहलियै, किनको कोनो कबुला वगैरह नहि भेलै। हम तऽ अपने कहलहुँ जे पहिल साल मैयाके चित्रके जे मूर्तिकार हमर छलथि हँ, एतेक आकर्षक मूर्ति बनेलथि, ओहि आकर्षणमे समूचा गाँव मन्त्रमुग्ध भऽ गेलै। तकर बादसँ समूचा गाँवके ई विचार हुअ लगलै जे नहि, हमरा सब आदमीके एकटा पूजा हेबाक चाही। आ एकटा धारणा सेहो बनलै, हमसब जे आदमी किछु जुड़लियै हुनका सबके एकटा किछु किछु एकटा नियम कानून बनलै जे सालमे एक बेर हमरा सबके हर दरवाजापर जेबाक अइ, जे समूचा गौआँके बुझना जो। अपनेके आश्चर्य लागत जे अपन सामाजिक सद्भाव या जातिवाद फलना चिलना ई सब बातके चर्चा अखन बड़ा राजनीतिमे भऽ रहलैए। पहिल साल जहन हमसब कलेक्शनमे गेल रही तऽ अपनेके आश्चर्य लागत जे हमरा एहिठुमका जे सबसँ उपेक्षित समाज हमर डोम समाज, हम हुनकोसँ लेने रहियनि, मात्र 10 रुपैआ ओ देने रहथि, लेकिन सहयोग हम हुनकोसँ लेने रहियनि। मोटा मोटी भावना इएह जे सब आदमीके ई लागनि जे ई पूजा हमर अपन पूजा छै। एहि दृष्टिसँ इएह भाव रहलै, तही कारणसँ। हँ, आब ई बात जरूर छै जे अपनेके जे हम ई बात बतेलहुँ जे पारदर्शिताके कारण लोकक श्रद्धा बढ़लै आ श्रद्धेसँ शक्ति बढ़ै छै, इहो हम अहाँ बुझै छियै। तऽ लोकक एकटा विश्वास बनलै आ धीरे धीरे लोकक ततेक बेसी कबुलाके पूर्ति होमऽ लगलै एहिठाम जे आब जे छै से एकटा आओर उदाहरण द्वारा हम अपनेके कहऽ चाहब जे साल दर साल एहिठाम हमरा सबके जे खोँइछ भरल जाइ छै, ओहि खोँइछके संख्यामे एतेक वृद्धि भऽ जाइ छै जे पूजा सम्पन्न भेलाके बाद हमरा सबके 5 दिन लागि जाइ छै ओहिमे ओकरा संग्रह करैमे। ततेक बेसी चावल आबै छै, ओकर राशि आबै छै, सारा खोँइछके तऽ खोलऽ पड़ै छै की केना एलै नहि एलै। कमसँ कम 5 दिन हमरा सबके लागि जाइए ओकरा सबके संग्रह करैमे। तऽ धीरे धीरे साल दर साल किछु ने किछु जे छै से ऑर्नामेंट्स वगैरह सेहो आब मन्दिरके मैयाके चढ़ऽ लगलनि हँ। यानी धीरे धीरे ततेक बेसी लोकक श्रद्धा बनि गेलै ने, लोकक कौलाके पूर्ति ओहिठाम भऽ रहलै। धीरे धीरे एकटा शक्तिके ई केन्द्र भऽ गेलैए। आ ओहि दिनसँ एकटा आओर बात हम कहऽ चाहब, जहियासँ मैयाके प्राण प्रतिष्ठा एहिठाम भेलनि हँ ताहि दिनसँ हमर गाँवके हर समाज हर तबकाके आदमीके उत्तरोत्तर विकास होइत गेलनि हँ। इहो बात एकटा सत्य अइ, ई एकदम सत्य अइ जे हमरा गाँवमे आब कोनो प्रकारके अभाव नहि अइ, कोनो प्रकारके कमी नहि अइ। आ ई सभटा हम मैयेके कृपा बुझै छी।